बाप, कते बेर भऽ गेलै। आँय, ना हमरा चाय दयल दूरा पर, ना जाय नाश्ता दऽ जाय। आँय, की चाहै है ई सब से नहि जाय। कनिया, कनिया छियै? बुझियौ, बुझाय खाना पीना बना कऽ आ केबाड़ी लगा कऽ घरमे सुतल है। बुढ़बा खेलकै कि नहि खेलकै तऽ कोनो चिंता फिकिर नहि। ए, कोनो कथी? चिंता फिकिर नहि। कथी भेलन? कैला झूठो पुसका जान पड़ै छथिन? रे, जान पारै छै कि कते बेर भऽ गेलै। आँय, अखन तक दरवाजा पर नहि अहाँ चाय पहुँचेलहुँ, न नाश्ता पहुँचेलहुँ। आँय, हम भूखले रहबै? कथी समझै छथिन हमरा एहि घर के दाई कि नौकरानी? बुझियौ। आँय? बुझियौ, एना किया अहाँ बाजै छी एना? अरे किया तऽ बाजै? एना नहि बजबै तऽ केना बजबै? आँय, ई कमा के दै छथिन हमरा सबके खाय लए? कमा के ला के दै छथिन? तऽ हम हिनका टाइम से नाश्ता, टाइम से खाना आ टाइम से चाय पहुँचे रे बता। तऽ हम कतऽ खेबै? आँय, कतऽ हम खेबै? का भीख मांग कऽ खाऊंगा? आँय? तऽ की करथिन? तऽ आब ओहे मौगत तन भीखे मांगे के। ओ, यानी भीखे मांगे वाला बाबा अथी आबि गेलै हमरा। हाँ। अवस्था। कोनो कमा के नहीं दै छथिन जे हमरा सब पर तेवर देखैथिन। बुझलखिन कि नहीं? देखियौ। हमर सास घरे कमाइया, हमर से मेंटेनेंस करैया, ई एगो रुपया के मदद करै छथिन? आइए। आँय? जब तक हमरा देह में कुब्बा छलै तऽ कमा कमा के घर बना देली, जमीन खरीद देली जे हमर बेटा पुतहु दोसर के मुंह नहीं ताके। आइ हमर जे शरीर ठौस गेल तब कहै छी अहाँ भीख मांगि कऽ खाउ। ओ सब बाप माय के कर्तव्य होइ छै, बाल बच्चा के पढ़ाना लिखाना, घर दुआर बना के देना। ई पहिला माय बाप नहीं छथिन जे बेटा के घर बना के देलखिन आ बेटा के पढ़लखिन लिखलखिन। बुझलखिन कि की नहीं? चाहै छी अहाँ? खाना देब कि नहि देब अहाँ? खाना नहीं हिनकर हिस्सा बनलो, बस हम अपन दुनू प्राणी के हिस्सा बनैली आ दुनू प्राणी खायब। से केना होतै? से केना होतै? आँय, हमर घर घर आबियै, अहाँ हमरा अथी देखाउ, आँखि देखा। आँय, हमरा आँखि देखा। ज्यादा बात ना धोक की बुढ़वा बुढ़वा ज्यादा बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। टुनकी वाला कहि के रे हमरा मार पर दे ताव रे। देखाबे, ताव देखाबे, ताव। रे मार दे, बाप रे। मार गे बुढ़वा। मौगी तऽ नीक नहि होतौ गे। गे लखबा ता धऽ लेतौ गे। लकवा धरतौ तोरा भूखा। कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै एकरा? की भऽ गेलै एकरा? एकरा बीमारी आ गेलै, बाई उठै। रे बौआ, रे माँ सुखा, तू कतऽ चलि गेल छलै रे? रे तोर खुनिया बौ हमरा मारि देलकौ रे। रे तोर खुनिया बौ हमरा मारि नाम ले। ओए, बुढ़वा। देखियौ। खुनिया। ओए, तोरा तऽ- देखी। तोरा- खुनिया बौ। अरे, एनाहिते मारल जाइ है, एनाहिते। देखी। तोरा मारे नहीं आबै हो। एना मारे है, एना मारे है, एना मारे है। तोरा, यहाँ पे कथी बाप के हुड्डी छ? ए, बाप के हुड्डी घर में बचा दे। नींद नहीं आबै छ, नींद नहीं आबै छ बचा मार दुनू घर पानी, मार दुनू पानी। हम यहाँ पर चल। चाय पे देबै मार। यहाँ पर लागल छी, हमरा मारि दे। मारू के लूर नहीं छ, एना मारल जाइ मार छै। दे। है निकाल। रे चंदलबा, केन भागला तू रे? रे केन भागला तू चंदल रे? ओ अच्छा, जा यहाँ पे रामायण कहानी नहीं सुनाबा। रे ई भाग यहाँ तऽ से। पर घर के बेटी भेलै, लेकिन तू तऽ हमर जन्म छला रे। कटबा, हमर जन्म छला तू रे। हाँ। रे तू हाथ छोड़ हमरा रे, बाप रे। हाँ तो जा ना। रुआ अब तोरा दिया घू अथी घी मली दा सेवा करिया। मोर बुझे के की काम छै? कतौ एगो कोना में बैठल रह, चुकाव के रोटी देलक चाहे नहीं देलक, चुपचाप चुबा लोग बिल्ली भीगी। कुत्ता बिल्ली नहीं। बैठल रहे। कुत्ता नहीं खेबे हमरे। कुत्ता के कुत्ता कुत्ता नहीं। नहीं त नहीं देतै, कथी देतै? तू कुत्ता इंसान नहीं। ना छी, इंसान ना छी, इंसान ना छी। अब तोरा हम देखियौ। मार दे। मार। मार दे। मार मार। मार दो। मार दे। निकाल मार बजा दे। खा। शरम नहीं लागे छै? जा के दूध के मारो ना। निकल ई तो एतऽ से। जाके मार खाय छै। अरे, दुनिया बहुते बड़का है, हम डूब जाए। गेला कि नहीं गेला यहाँ से? दुनिया बहुते बड़ा है। हाँ। हम कतौ जाकर भीख दुख मांग कर हाँ तो खाए। जाए। एकरा दे, ऐसा मारो। भीख दुख मांग कर खाए नहीं चाहिए है हमरा बेटा ला पुतोह। कतौ जाके भीख दुख मांगा, वैसे हमरा मतलब नहीं, बुझला कि नहीं? मगर एहि घर में टपिहा नहीं तू आइ काल्हि से, बुझला कि नहीं? लो निकल बाहर। निकला जा से। ए, रे, रे, कपड़ा दे। नहीं तऽ टांग हाथ सबटा छिटका देब हम अहाँके। ठीक है। कह दै छी। हम तऽ जाइते छी, लेकिन एकटा बात कान खोल के सुन लिया। जहिना हमरा घर से निकाले छी ठोठिया का मारि पीट के, तहिना यहाँ के बेटा पुतौह जे होते तऽ यहाँ के ठोठिया के जाय देबै। अरे, जहिया कर तोरे तहिया सब देखल जेतै। संतान। जा यहाँ से। देखी है। लौट के आबे के नहीं छै। गाछ हाँ, लोग सब सही में कहलकै हन कि दुनिया में कोई केकरो नहीं है का, दुनिया में कोई केकरो नहीं। बेटा पुतोह हमरा जे घर से निकालि देलक हन, घर से निकालि देलक हन। आब हम जे यहाँ स्कूल पर रहब, सरकारी स्कूल है का, अतै सुतब अतै पर रहब। की करबै आब, कतऽ हम बौआ आ कतऽ ढौआ। आइ ई बेटा पुतोह रहि कऽ हमरा कोन फायदा भेल? आइ लोक सब कहै छै कि पेड़ लगाबै तऽ ओकर फल जे प्राप्ति होइ है, फल खाइ है लोक, लेकिन देखियौ ओहि बेटाके जन्मा कऽ कोन फायदा भेल हमरा? कोनो शौक सोहनता नहि पूरा भेल, कोनो शौक सोहनता पूरा नहि। अते सुति रहै छी, ओनाहिते भूख लागल है, केकरा से खाना पीना मंगबै? आइ अतै स्कूलमे बनतै तऽ खा लेबै का, विद्यार्थी सब लए बनै है का, अतै खा लेबै का मास्टर साहब से मांगि कऽ। गेदाय गेदाय, छौड़ा के कखनी आंगनबाड़ी भेजलियै हम? हाँ, आ पता नहीं गेलै कि नहीं गेलै। जाइ छै कनी देख आबे ला, छौड़ा गेल होतै कि नहीं स्कूल। गेदाय गेदाय, ई के सुतल है मुँह कान से? तऽ गेदाय गेदाय, तऽ ढोरबा कक्का है सुतल। पूछे छै कथी होलै स्कूल पर, कैला आके सुतल है? काका, काका। के छी? हम छियै। के छी? बैगनपुर वाली। बैगनपुर वाली, बैगनपुर वाली, की कहै छी हमरा? आइ काटाबू, की कहै छी आइ? कथी भेलै स्कूल पर आके कैला सुतल छथिन? कथी होत कनिया, कथी होत? बेटा पुतहु घर से ठठिया कऽ बेला देलक हन, बुझली? कै लागी कुछ अहाँ तऽ जनै छियै कि ओहि बेटा सबके जन्मा कऽ हमरा कोनो जे सुख नहि प्राप्ति भेल, कोनो सुख प्राप्ति नहि भेल। कते दुखड़ा रजमा कऽ कऽ कऽ, बोनि बुत्ता कऽ कऽ, रिक्शा चला कऽ, गोरहा गोइठा बेच कऽ तब ओकरा जे अते बड़का केलियै, आ से देखियौ आइ बुढ़ारीमे हमर शरीर ठौस गेल, शरीर गिर गेल तऽ हमरा ठोठिया कऽ घरसँ बाहर कऽ देलक। अब अहीं कहियौ कि हम कतऽ जाउ, कतऽ बौआउ, कतऽ ढौआउ? कक्का, तऽ हिनकर घर दुआर छलनि ने, ई कैला छोड़ि के भागलखिन? हाँ, हिनको तऽ ओहि घर दुआर में हक हिस्सा छलनि। तऽ की करू कनिया, आइ हम झगड़ा करू गे बेटा पुतहु से? हमरा ठोठिया के बेला देलक हन आ कहलक हन कि जो स्कूले लग रही है तू, स्कूले पर खइहा, ओते तोरा हम खाना पठा देबा। अरे काका, जब इतना सब कुछ हिनका साथ भेलन तऽ गांव समाज कोनो नहि छलै? गांव समाज थोड़ी ने मरि गेल छलै? हाँ, गाँवो समाज के लोग जे मुंह देख के मुंगबा परसै है। ई तऽ बात सहिए कहै छियै। गांव में कते आदमी नीक है तऽ कते आदमी दोगला सब है, से कहै छियै। सही बात कहै छै का। नीक जे है फैसला आब नहीं कोई करे है, गाँव घर में कोई नहीं करे, तब ना जे धम सही 112 पर फोन कर रहे लोग। अरे तऽ आ पुलिस हिनका के बोला ले है। हिनका पास फोन नहि छलनि, ई भी 112 पर फोन कर देथिन रह। छोड़ो कनिया, सब बात खत्म करू, हम मरब चाहै छी अब, आब अतै पर रहब। खाना उना खलखिन कि नहि? कहाँ खाना पीना खेली, के देत हमरा खाना? आ भीखो जे मांगे जायब तऽ लाज लागत, कियाकि कते बड़का कहबै का छली हम ढोरहाइपुर के ढोरबा, आ भीख मांगबै तऽ लोक की कह? किया दुआरे हमरा चिंता नहीं करती, नहीं भीख भूख मांगने ले की मर जरूरत नहीं है। जब तक ई रहथिन ना, तब तक हम हिनका खाना देबै। ई हिये पर रहथिन, हम आबै छियनि खाना लेके। की रहथिन हिये पर। जाओ जाओ, हमरा सुते दिअ, सुते दिअ हमरा। गे दाय, गे दाय, एहन एहन बेटा पुतौह तऽ सात घर दुश्मनो के नहीं दे। हाँ, कि नहीं कहे जवानी में धिया पुता के पास पोल के बड़का करे है माय बापा, जब बुढ़ापा हो जाए है तो उहे बाल बच्चा सब न लाख हो जाए, माय बाप के घर से भगा दे है। एहन एहन बेटा सबके तो भगवानो ने कहियो माफ कर दे। काका, लेथिन, उठथिन, खा लेथिन। कनिया, कथी लए अहाँ तबाह होइ छी? कथी लए अहाँ तबाह होइ छी का? आइ जकरा जन्म लिए तेरा कोनो परवाहे नहि, आइ अहीँके चिन्ता फिकिर होइए हमरा देख कऽ आइ। अरे काका, हमर सबके माय बाप ऐसा संस्कार नहीं दिले। हमरा सबके माय बाप है समझलखिन, आ ससुरा में ससुर सास सब है। हमरा सबके ना बाल बच्चा है, बाल बच्चा के साथ हम सब ऐसे करबै सास ससुर के साथ तऽ सबके बाल बच्चा ऐसे करते रह हमरा सबके साथ हाँ? भगवान अहाँके भला करा, भगवान अहाँके भला करा, सोहाग जाय बनल रहे जिंदगी भरि। नहीं कहे है भगवान के घर में देर है अंधेर नहीं है। आई हिनका साथ ऐसे कले हिनकर बेटा पुतहु तो काल भगवान ओकरो एगो बेटा देले है। अरे नहीं कहे है जैसन करनी वैसन भरनी है। ओकरो बेटा पुतहु कहियो होते ओकरो साथ ऐसा ही गिंजन करते, ओकरो सबके कहियो मार पीट के घर से निकालते। अरे अब भी न जवानी है तो इतना है। हाँ जवानी जहिया ढल जेते तहिया तहिया कहाँ जैते? तो हम देखे ला एबै, देखे ला हम काका एबै। ई नहीं देखथिन, हम सब देखबै ना, गांव समाज के सब लोग देखते तब ना सब थूक देते। हाँ कि जैसन ससुर के साथ कैले वैसन आवे अपने साथ होई है। खाइथी नीक जकाँ से खाइथी। कनिया हमरा खातिर अहाँ टेंशन नहीं लू, नहीं तो बुझते कि अहाँ रोटी भात दै छियै बुढ़वा के तऽ अहूँके गाड़ी देत। हाँ, हमरा गाड़ी बकते की हिनकर बेटा पुतहु से हम कम छियै, खचार नहीं देबै हम। हम जाइ छियनि काका की। ठीक है कन्या। ठीक है, खाइथी नीक जकाँ से खाइथी, फेर आइबनि हिनका से मिले ला हम। जाओ। खा लेलियै आब, अभी धऽ दै छियै कऽ रातिमे खा लेबै, रातिमे खा लेबै आब। हयो हाँ। बुढ़वा के तऽ मारि पीट के बेला देलियै। अगर गाँव घर के लोग सब देखते तऽ की कहते? कहते देखो तऽ बेटा पुतहु है, कोई आबै नहीं है, एको बार तऽ झाँकी मारेला। आँय हम तऽ कहै छी चलू ने लाजे पाछे खाना दियाबै छै बुढ़वा के, खा लेतै। आँय बात सही कहै छी, अगर तऽ नहि देबै खाना पीना तऽ लोक सब दुसतै है ना, कहतै देखी कते मनसुखा निर्दय जे बापके मारि पीट कऽ भगाओ देलकै हन, खानो नहि दे रहलै हन। ठीक कहै छी अहाँ, चलू ऐसे लगतै ने लोकके नजरमे बुढ़बाके मारि पीट कऽ भगा देलकै हन तऽ खाना दै है की? है ना? सही कहै छी। चलू खाना बना लेलियै हन? खाना बनेलियै हन। अच्छा ला कथी बनेलियै हन? रोटी भुजिया। ला ला पहिले बुढ़बाके दऽ आबै छै तब अपना सब खा लेब की? अच्छा ठीक। ला बात तऽ सही है, अगर तऽ नहि जेबै तऽ हमरे लोक सब दोसर आ जेबै। आ एनामे की है लोकके नजरमे आबि जेबै लोक सब आओर वाह वाह आओर बढ़िआँ कहतै कि देखऽ कतबो बापके डटलकै कतबो मारलकै पिटलकै मगर खाना देनाइ नहि बिसरलकै। कते टाइम लगाबै छै यै? भात कथी लेलियै हँ? दाल भात तरकारी है। अहाँ भी तोड़े वाला रोटी भुजिया रोटी बनेलियै? भुजिया नहीं देलिए है, कहलिए कि से खाना बनले तो कथी ला रोटी भुजिया दिए, ठीक। नाश्ता ला बनेले, लो, प्लेट में पानी ले लू। ठीक है, लाउ। चलो चलू की करबै? अरे लाजे पाचे दिया आबै छै, गाँव घर के लोग कहते ना हाँ, हाँ। कि चल बेटा पुतहु तऽ देख रेख करे है, ताना ना कह सब कोई हमरा। चलू। चल। बाप रे बाप, अरे बाप रे बाप रे बाप रे, पिल्लू सब कटै है, कटै है पिल्लू सब। बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप रे बाप, पिल्लू सब कटै है। दवाई कोई दीते तब ना ठीक होतै। देखियो देखियो कते बड़का पिल्लू है। अरे बाप रे बाप रे बाप, माछिया लगै, माछिया पीछे लगै। हे भगवान, उठा ला चल, उठा ला चल, उठा ला चल। भगवान आब नहीं जियब, आब नहीं जियब, आब नहीं जियब, आब नहीं जियब, हाँ आब नहीं जियब हम, आब नहीं जियब। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान। बाप रे। ओ आइयो हाँ। बुढ़बा कतौ नजर नहीं आबि रहल है, कतऽ है बुढ़बा? अभी आइए, अभी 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 स्कूल के दूरी पर। हाँ यौ। चलो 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 चलो। सुतल है बुझि पड़े। चलू चल। चलू, ओ तऽ दुनिया के देखाबे दुआरे हम खाना लऽ के एलियै। हाँ। नहीं तऽ हम खाना लऽ के आए वाली छलियै। हाँ। आउ आउ खा लेतै। बाबूजी बाबूजी कहलियनि खाना लऽ के एलियनि हँ, दालि भात तरकारी, आ बेटा हिनकर पानि लऽ के अयलनि हँ। बाबू, उठत ना। उठा ना। बाबूजी। ए, खाना खा ले। बाबू, अरे बाप। बाबू। बुढ़वा मरि गेलै की? हाँ। अरे। हाँ ये। बाबू। बाबूजी। बाबूजी के काका केना हमरा लगे जेल के चलि गेल गे। चिन्है सब छी अहाँ सब हाँ अभी अहाँ सब लोन चुआवे ला अइली हन अरे अहाँ सब के एक रति भी लाज शरम नहीं होय हाँ ई मौगी के देखू तऽ मोटकी के हाँ अरे बुढ़वा जिंदा रहे छलै तऽ ई बेचारा के अरे मार पीट के एकरा भगा देले आ ई 10 दिन से स्कूल पर ई रहे खाइ छलै कि नहीं खाइ छलै। अरे 2 दिन तो हम बुढ़वा के खाना दे गेलियै हैं। अरे एहने एहने बेटा सबके, अरे नहीं कहे आदमी, एहने बेटा के तऽ जन्मावे के नहीं चाही। सोइरी घर में नून चटा के मार दै के चाही। केहन न लायक बेटा छै। एते दिन से जब कनी टा के छली तऽ इहे बुढ़वा अहाँके भीख दुख खिला मांग उंग के अहाँके पास करके एते बड़का कैलक आ जब जवान भेली, शादी बियाह कऽ देलक तऽ बहू के अचरा में बहान के बाप के घर से भगा देलियै। अरे अहाँके तऽ अपना आप पर शरम आबे के चाही, समझलियै कि नहीं? आय हमरा से गलती भऽ गेलै ये, हमरा से गलती भऽ गेलै। अरे आय अहूँ के एगो संतान देले है, समझलियै कि नहीं? आय अहूँ के बेटा जवान भेल ये, काल्हि ओकरो शादी बियाह करेबै। आय काल्हि ओकरो बहू आयत। अहूँ सब के नहि दै। जेना देखै छै ई बुढ़वा के, देखै छै पिलुआ केना फटफट के मरलै, तेना काल्हि के दिन में अहाँ नहि मरलियै पिलुआ फटके, काल्हि हमरा नाम पर अहाँ कुत्ता पोस लेब, समझलियै ने? नहि कहे जिंदा में गू भात आ मर गेलै तऽ बुढ़वा ला दाल भात तरकारी तरुआ सब ले के एलियै। अहाँ सबके तऽ अरे जाके कोनो इनार पोखरी में जाके डूब के मर जा। बेशरम आदमी सब, लाज शरम नाम के चीज नहीं अहाँ सबके। ये बहिन, अब मानै छियै हम दुनू प्राणी बहुत बड़का अपराध केलिए। हमरा से गलती भऽ गेलै बाबू, उठ न, माफ अरे कऽ दे अपराध हमरा नहीं, अहाँ सबके सबके। तऽ भगवान नरक में भी जगह नहीं देते। बाबूजी। अरे आप कान खींच के की होत? जे बुढ़वा के साथ गिंजन करिए तऽ करबे तऽ कर लिए है, मरले में तऽ बुढ़वा के लहास के ले जाके संस्कार उंस्कार कऽ दियौ। बात सही कहै छै, बात सही कहै छै। हम सब तऽ बहुत बड़ा अपराध केलिए कि जीता जिंदगी में बाप के नहीं देखलिए। कम से कम मरलो के बाद अब दाह संस्कार के हम कऽ दै छी, है ना? ये करू, बाबू के उठाओ, लऽ चल, लऽ चल। समाजो के कहे के है का? जेकरे समाज के जेबे कहेला ना, उहे चार लोहिया थूक देत मुंह पर, समझलिए कि ना? समाज करे छी। अय्यो, अखन तक मंगला बौआ नहि अयलै है। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै? एगो दर दुनियामे बेटा यऽ से लागल हन कृष्णा ओकरे पर कि केना औतै, की खैले होत बच्चा हमर, केना औतै। हमरा टेंशन से माथा काज नहि करै। बात भेल छल? कहाँ तक पहुँचले हन बौआ? कहलकै है स्टेशन पर गाड़ी पकड़े ला गेलै ने तऽ हमरा फोन कैले छलै। कहलकै कि से गे माय, हम ट्रेन पकड़ि रहल छियौ। तऽ हम कहलियै, बुआ रे, जुगता के अइहे, दिन समय खराब छै। गाँव में जे उ छौड़ा आयल छलै, खचना के बेटा, तकर पॉकेट मरा गेल छलै ने। बुझलियै? हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, हमर बेटा नीके नीके पहुँच जाए, नीके नीके पहुँच जाए। भगवान से तऽ एतने विनती करै छियै कि हमरा बेटा के सतबुद्धि दै कि बच्चा हमर नीक जकाँ घर पहुँच जाए। पहुँच की जेतै। चाही? पहुँच जेतै। की चाही अरे हमरा सबके? गाड़ी घोड़ा के समय है, नहीं मिलल होते गाड़ी, है ना? पहुँचते कनी लेट से पहुँचते। भाई, इतना कहियो, हे भगवान, निके निके पहुँचे बउआ। खाना बनेलियै अपना बेटा के मोन पसंद के। कथी कथी बनेलियै? बनेलियै है कचौड़ी, पनीर के सब्जी, तस्मय। चल। हमर बेटा के फेवरेट छियै ना, चल। ताहि दुआरे बना के रखले छियै। ठंडो भऽ जेतै खाना। ठीक है। कखनी औतै आ कखनी खैतै आय। ठीक है, अबे दिए बउआ। यही मेरा घर हुआ। अच्छा, ये? हाँ, कैसा लगा मेरा घर? गांव घर में घर ऐसा ही होता है। आओ। और ये कौन है भिखारी? अरे ये मेरा मम्मी पापा है। आबि गेला। अरे दूर रहो, तुम्हारा शरीर दुर्गंध कर रहा है, बदबू कर रहा के है। है? अरे कनिया बेटा, के है? अरे ये मेरा पत्नी है। कितना गंदे है हाँ ये लोग मेरा यार। पत्नी है। कितना गंदे है। विवाह कऽ लेलहिन? हाँ, शादी में कर लिया। फिर शरीर छोड़ शादी के कऽ लेली तू? हाँ, मैं अरे शादी कर माय लिया। बाप से अरे पूछबो मत नहि टच करने कैली। दो। अरे मम्मी पापा से क्यों पूछेंगे? अब मैं बड़ा हो गया, जवान हो गया, मैं अपना फैसला मैं खुद ले सकता हूँ। और वो मम्मी पापा ना जो अफसर हो, ऐसे मम्मी पापा से पूछने का क्या जरूरत है? हाय, अहाँके बोले के तमीज नहीं है करती। अरे अहाँके सास हो आ सास के ऐसे बात करे जा है? आय, कौन स्कूल में पढ़ लिए अहाँ? मम्मी अब किससे मुंह लगा रही हो तुमको पता नहीं है किससे मुंह लगा रही तुम हाँ? मैं के मारली किससे किससे मुंह लगा रही आप क्या समझ रखी आप मेरी बीवी है मेरे वाइफ है हाँ? हाथ गंदे हो जाएंगे हाथ से मारोगे बौआ अपना माय बाप के मारै छै अच्छा अभी हम तुमको मारे तो अपनी माए बाप को मार रहे हैं और जब मेरे दादाजी को आप लोग मार के घर से बाहर निकाल दिए उसको पिलुआ फर गया हाँ? और उसको एक बार भी देखने नहीं गए क्या समझ रखी अरे बउआ इसी धरती पे स्वर्ग है इसी धरती पे नर्क है और इस इतना हाथ मत से सोचना। करोगी तो इस हाथ से पड़ेगा सारा बात कहीं का कहीं छुपा नहीं रहता है सब किसी को पता चल ही जाता है कहिया हाँ। के बात कहिया उपटे छ ए कथी ला ना करै छ अरे आ बूढ़ माय माय बाप बाप के छियै मारबी अरे ये मियाँ तोरा 9 महीना कोख में रखल को अच्छा पढ़ल को लिखल को अच्छा आई लाख तोरा बनल को हाँ आ तब तो माय बाप के हाथ उठाबै छी माय बाप पर शोषण हमरो दमन बाबू करै के छी जे है हमार दादा जे है ना पढ़ेलकै लिखलकै पालकै पोसलकै एते टा केलकै तोरा से बियाह केलकौ लेकिन तू दुनू की केलही हमरा दादा के घर से बाहर निकालि देली जेकर पूरा राजपाट पूरा संपत्ति ओकरा निकालि देली आ खद खद ओकरा पिलुआ फरले आ उ बत्थे बेचारा मरि गेलै एनाहिते आब तोरा ये दुनू के दोनों घर को में भी घर नहीं से निकालो। दुनू ये दोनों भी नहीं रहना निकाल घर से बाहर निकाल घर से बाहर दुनू के बउआ बौआ हम ना सब नहीं घर कर से बेटा निकल ना नहीं कर कत्ता जेबै निकलो यहाँ से तोरो बाबू एते कलपै छल हैं जब तक जवानी तोरा छल तऽ मस्तानी छल कहै छल जब तक जवानी हैं लेकिन आब पता चले हो ना बउआ। चल जो दुनू के दुनू बौआ कत्ता जेबै हम पैर सब पकड़ै छी कुछ अरे नहीं होने प्यार वाला पकड़े कुछ से नहीं होने वाला कोनो बुढ़ा निकलो घर से बउआ। ऐसा भिखारी को मैं और देखना भी पैर पसंद नहीं पकड़े करती छी। जाओ ऐसन नहीं ऐसन माय बाप के साथ नहीं कर बाबू अरे हम नहीं कराबै छियै सबटा ऊपर वाला करवा रहल है ये दुनिया के चक्रव्यूह है आ उ चक्रव्यूह में सबके फंसे के छै काल्हि हम बूढ़ होबै तऽ हमरो सही बाल बात बच्चा है, करतै सही बात। एहि हाथे करबै तऽ एहि हाथे एहि हाथे हमरो बात। पेबै के बुझली जा दो निकल चल निकल चल निकल यहाँ, चल निकल चल निकल दुनू फेर कसली निकल के निकल निकल चल निकल डार्लिंग टेंशन मत लो अब दोनों प्राणी ऐश मौज से खाएंगे और जिंदगी बिताएंगे सही बात है और यहाँ पे होगा जब कमा करके बिल्डिंग तैयारी कर लेंगे ताला मार के बाहर रहेंगे हाँ हाँ है ना? कोई दिक्कत नहीं है अभी तत्काल तो आए तो रेस्ट करेंगे रेस्ट रहेंगे ना करेंगे, रहेंगे हाँ जब तक रहेंगे ठीक इसी है घर टैक्सी पे ले लो आराम चलो करते अंदर चलो आराम करते आओ आ जाओ स्वर्ग नर यही धरती पर भोगे के छै आई ओहन कर्म नहीं करती है आई दिन नहीं देखे के पड़ी तो अपना दुनू गोटा के नहीं देखे के पड़ी कहाँ जेबै अपना सब कहाँ केकरा यहाँ मांग के खेबै कोई रोटी के नहीं अपना दे सबके खुएतै कोई नहीं दे कितने सपना सजेले छलियै कि अपन बेटा गेदा, पुतोह गेदा। हमरा सेवा सत्कार करतै अहाँ सब एहि मचान पे सुतल छियै कानै छियै अरे कथी भेल अहाँ दुनू की के कहू बहिन हम छी बैगनपुर वाली ओ बैगन वाली भौजी की करै छी देखियौ भाई हमरा सबके साथ में की हो रहल है हमर बेटा पुतोह घर से निकाल देलक हन मारलक हन पिटलक हन बाप रे बाप एगो तऽ बात यऽ आज यहाँ ई बात बोललियै हमरा तऽ पुछियौ एते खुशी मिललक कुछ कहै के नहि केहन बात कहै छी अहाँ केहन बात कहै छी अरे नीक बात हम कहै छी सही कहे ओ दिन याद यऽ अहाँके एगो दिन छल कि अहाँ अपन ससुरके एनाहिते मारि पीट के अहाँ भगा देले छलियै बुढ़बा के आ बुढ़बा 4 दिन तक ओहि स्कूल पर हाँ बुढ़बा न खाना बिगड़ अन्न बिगड़ पानी बिगड़ बुढ़बा तड़प तड़प के वहाँ पर मरलै हाँ सही बात कहलियै सही बात कहलियै अहाँ एक समय छलै जे बुढ़बा के खाना पीना ला हर चीज ला तड़पलियै ताहि दुआरे शायद हमरा सजा मिल रहल है पता है एगो बात देखियो पाप के घैला ना अगर भरते भरते अगर भर जाए है तो वो घैला एक दिन फूट जाए समझलिए उहे सबके सजा आय अहाँ सबके भगवान दे देखियो आय हाथे करबै आय हाथे पैबै हाँ कहली कि की कहै छी बहिन दुनू प्राणी खानो पीना नहि खाइ छै भूख से जेना बुझाइ पेट ऐठैए अरे अहाँ सबके तो कोई खाना देना भी आज जे आदमी खाना देते ना वो आदमी के पाप लिखता अहाँ ऐसा आदमी के तो खाना कथी पानी तक नहीं दै के चाहिए अगर सही कुछ कहै खाना छी। पीना छै अरे हम सब पापी छलियै पापी एक नंबर के पापी छियै एक नंबर के पापी हमरा सबके तऽ नरकोमे बास नहि हेतै, नरकोमे बास नहि। नर्क के बात कहै छै। अरे अहाँ सबके तऽ इंसान कथी, भगवान तक नहि अहाँ सबके माफ करत, आ बोले छै नरको में बास नहि होत अहाँके। देखो, अरे हम तऽ नहिये अहाँके कभी माफ करब। हाँ, आ माफ करबो करत तऽ दर्शक बंधु सबसे अहाँके हो सकलक तऽ अहाँके ओ सब कहीं माफ कऽ देत तऽ कऽ देत। ओहि लए कहै छी, देखियौ, देर हो जाए ओहिसँ पहिले अहाँ माफी मांग लू। एकदम सही कहै छियै भौजी, सही कहै छियै। दर्शक भगवान, अहाँ सब की देखै छियै, की देखै छियै? अरे इएह आइ काल्हिके समाजमे चलि रहलै हन। हर एगो माय बाप जे है बाल बच्चाके जन्म दै छै, पढ़ाबै छै, लिखाबै छै, शादी बियाह करै छै, ई सोचिके कि हमर बेटा पुतोहु जब बुढ़ापाके लाठीके सहारा होत, जब हम बुढ़ापा होब तऽ हमरा सेवा सत्कार करत। आ की करै छै बेटा पुतोहु? ओहि बोर बुजुर्ग आदमीके घरसँ बाहर निकालि दै छै, वृद्ध आश्रममे भेज दै छै, कतहु आओर धक्का मारि दै छै। हँ, ओ नहि करबाके चाही, ई नहि। आइ जे हम केलियै अपना बाबूजीके साथमे, वएह परिणाम आइ हमरा साथमे हो रहलै हन। दर्शक भगवान, अहाँ सबसँ हाथ जोड़िके विनती करै छी, अगर माँ बाप या सास ससुर या तऽ ओकरा सेवा सत्कार करियौ, ओकरा धितकारियौ नहि। नहि तऽ अहाँ सबके जेनाहिते हमरा बाबूके पिलुआ फड़ले छल, हमरो सबके पिलुआ फड़तै, हमहूँ सब मरबै, तेनाहिते अहूँ सबके हैत। ताहिसँ ई गलती अहाँ सब दोहराबैके कोशिश नहि करब। अरे माय बाप गंगा कमला होइ छै। अरे पूजा करे जाइ छियै, चारो धाम तीर्थ करे जाइ छियै, आ जे तीर्थ अहाँके घरमे है माय बाप, ओकरा छोड़ि दै छियै। पहिले ओकरा सेवा करियौ, ओकरा पूजा पाठ करियौ, तभिए भगवान खुश रहत। आ ओकरा जे कल्पेबै तऽ भगवान अहाँके कहियो माफ नहि करत।